घर के पहिले हम सम्हारू ने तकर बाद में अहाँके पता चलत कते कर्जा वर्जा रहे माथ पर से। ए हमरा सबके घर दुआर नहीं है, जेना कमा कऽ सधैल के दोसर के कमाइल पर फुट्टानी करिए। आई आई कते पैसा लके एलियै या? पैसा लगे? पैसा लगे हम कहाँ एलियै? सब पैसा तो पठा देने छै गाड़ी ने पिफी ल। पिफी लग छी पठा देने? तऽ नहि। आई आई तऽ यहाँ एको रुपया नहीं लके एलियै या? न, एको रुपया लगे नहीं एलियै हम। आप बुझियौ अहाँ फसली, ओकरा पर विश्वास करलियै, यहाँ कोन भरम ने बुआइ छियै? ए भगवान। फसली नहीं बौआ, फंसि गेलौ। अखने हम पिफिया से बतियेली है। पिफिया कहै छै एको रुपया नहीं है हमरा लग। हे, 10 लाख रुपया 15 लाख कर्जा छलै, सब हम सधा देलियै। भौजी जे से नहीं बोलू, सब कर्जा सधा के हम ओकरा लग तते पैसा पठेने छियै केहुना अभी तक 10-15 लाख रुपया बैलेंस होतै। हाँ ये बौआ, अहाँ तऽ तते बुद्धि वाला छी, दर दियाद के अपन हाथ काटि कऽ दऽ देतै तऽ हाथ तऽ कटि गेल। ये दीदी, एकरा अपना भाई पर विश्वास है, हमरा पर नहीं विश्वास। हम घर वाली एकर छियै नहीं, कहियो एकरा पुछियो, देखियौ, फुटल कौड़ी हमरा हम पठेलकै अहूँ या? के मानै छी, लेकिन हम ई नहीं मान सकै छी कि हमर भाई हमरा साथ गद्दारी करतै। बौआ ये तो बड़ विश्वास है तो कैला दुनू परारी में लड़ै छी? जाओ भाई से पूछियो गो कते बैलेंस रखने हैं, कते कर्जा सधैलक आ कते ढौआ अहाँ पठेलियै। हम सब तऽ पूछि लेलियै। तऽ हम जाइ छी पूछि के आबा आ तब अहाँके जवाब हम दऽ देब। हाँ, बुझलियै ने? जाउ ना, जाउ ना, हमरा सब पता है अहाँ कथी जवाब देबै से। ओ छोड़ि कहाँ पता पैसा नहीं। होते रखने। गे बौआ, लोटिया तऽ डूबि गेलौ, पिफिया सब चाटि पोछि के खा गेलौ, बुझले घरवला दोसरे ला कमलू ई 10 बरस विदेश। अरे पिफी, हाँ। अब तो तोर भाई विदेश से चल गेलो, अब तू कतऽ जेबी कमाइ ला? कतऽ जेबे? अतही घरे में बैठ के कमेबे ने, कतौ काम तकबै तकर बाद में मिलतै तऽ काम करबै। हाइट के छोट छै, के देतौ तोरा काम या, हैं? तार हाइट के छोट छी, पढ़ल लिखल छी, कतौ तकबै तऽ भेट जेतै जॉब। सार कहीं के केहन केहन पढ़ल लिखल के जॉब मिलबे नहीं करिया, तोरा कहाँ दून मिली हो? देखै छी ने अकेला। पिफी चल तऽ घर के। कहा ना कोन काम अतै, कहा ना घरे चल ना। आय हो भैया, एकटा बात कह तऽ, देखै छियै जहिया से एल ह तहिया से तू हमरा पर चढ़ै के बजै छै, कैले? अरे हम चढ़ि के बजै छियौ। तऽ तू ने बजै तऽ के, तऽ हम बजै छियै? देख भाई, तोरा से हम बहस नहीं कर छी, चुपचाप कर चल घर। देखा छोट भाई है भैया। अच्छा भाई, हमार दुनू भाई के बात है ना, बात कर के घर चल ना। चल कोन बात करे के घरे में चल करिया, जेना भैया कनिया बहरिया छी, बाहर में नहीं कर सकै छ बात। अरे पर्सनल बात होय ना तो पर्सनल अपना घर में कल जाय है, बाहर में कल जाय है। ए पिफी जो करे। लेकिन भैया, हाँ। तोरा दिमाग कनिको नहीं है, कैला तोरा रे? की बुझाय है? तोर कमायल खाइ छै से बुझै छ? ए भगवान, कत कत के बात तो नहीं छ। घर चल, चल तू घरे चल। चल। अनसा? हाँ भैया। एनिया। कथी भेलै? पहिले एक गिलास पानी दे एकरा, बेसी गरमा गेलै, ठंडा जतै। हौ भैया, पित्त लग रहल छौ, पानी लाबि दिअ। मारबै एक थप्पड़ ने, बोल ना तोरा कोन काम है? हाँ, भैया कमा के आयल है, यहाँ एला बैठ के भैया के कमाल खाइ छी ने, वैसे ओना बजै है। और भाई हम कुछो बजबे नहीं केलिए, सब हमरे पर चढ़ के बजी है। कथी भेल है भैया? वे त कथी भेलै कहते तब ना बात बुझबै हमहू। तो कुछो कह देबी तब ना, कह से पहले तू सब जे उखड़ गेल छे त हम केना कहियौ? यहाँ बात त ना करै छी भैया, तो उखड़तै नहीं है। कनिया के चुपचाप रह, दुनू भाई आराम से बात करै छी ना। कनिया से पहले तू अपना घर वाली के कहा चुपचाप रहै ला। अरे हमर घर वाले त हेबो नहीं करे, के केना के चुपचाप रहला? आइया नहीं हने, तू नहीं छला तो तोर घर वाली कते बाजै छला, तोरा की पता? भैया हौ तू नहीं बुझै छौ, एकरा दुनू के नहीं आइ काल बेसी मन बढ़। हे कथी मन बढ़ा लगे? सुन सुन भाई, देखी रास्ता से बात कर, हम कह के मतलब ई है, देखी हम एते दिन विदेश छलु, हाँ। जते पैसा तैसा कमैली हम, हाँ। सब तोरे नाम से पठेली। हाँ, ओकरे नाम से पठेली, देखने छियै हम कान में छी सोना के बनेने, नाक में छी बनेने, गोर में छी पहनने सोना। अरे कन्या कहीं चुपचाप रहल के सही त बात त कहै है, कथी खराब कहल करा? रे हमर बात तो क्लियर होय दे ने पहिले, पूरा बात सुन, ते के बाद जे मन हो से उखाड़िए तू। तोरा कोन बात हम कह देलु हैं? चक्कू भिरा देलु गर्दन में। त कथी बात चाहै छी से सोझा करू ना, कले ना घुमबै छी। ने कह के मतलब कन्या तू चुपचाप रह, हम भाई से बात करै छी, बुझला ने? तो सब पैसा तोरा नाम पठेलियो, हाँ। तो पैसा के केना की कारोबार कैले, कते कर्जा वाला के देले, कते बैलेंस हो, से तो हमरा कहबे ना जे भैया हो एते रुपया कर्जा वाला के देलिए आ 10 लाख की 15 लाख रुपया है बात चल। 10-15 लाख रुपया कैला 50 करोड़ है बाकी ले भाई। आय हो भैया, तू घर रे का कामे कोन करी छल होगा से हैं? मारबै एकटा थप्पड़ की घेट ओइ साइड घुमि जेतौ, टुनमुसरी बनै छै बीच में। भाई देख, हम जेठ भाई छियै, आइ तक एक थप्पड़ नहीं बहन के मारने छियै, एकटा बात नहीं करने छियै, आ तू 2 बेर कहि देली मारबो थप्पड़ मारबो थप्पड़, ई ठीक बात नहीं होइयो। कथी गलत हम कहलियै हो? कथी? तोरे बहिन है का? तू पैसा भेज छलो ना, एको रुपया नहीं दै छलो गो हमरा। तब मांगते मुंह खोल के तब ना देबै। घर के गार्जियन तोरा छलो बने ना। हाँ। तोरा देखभाल करके छलो सबके ना। हाँ। भाई बस सब छोड़, कते रुपया हो ना चल। कते बात छी कहिया नहीं है एको रुपया तो बात नहीं बेचा है ये पैसा घर में। बाप करीबा कतै पैसा है? आइ हो तो ओते पैसा के कैल हो कथी? आई यै, यहाँ तो कहै छलियै पिफी ला 10-15 लाख रुपया होतै तऽ दियौ ना। हाँ जेबी में लग के बुलै छियै, कर्जा वर्जा वाला के छोड़ देलियै, हम जमा रुपया लग के जेबी में बुलै छियै। हाँ, छोट भाई पिता है मजाक करिए। सीरियस बात कहै छियै हम, हमरा पास एको रुपया नहीं है, अपने नीलबटा सराटा भगाल छियै। गई माय गई, केहन बात बजे? सही तो बात समझै छियै। बजे मनसा ए बजे ए, मनसा उठ ना। कते नाटक बात सब है। के दाँते ले गेली हाउ। ला जाए हॉस्पिटल। कते नाटक कइल के देखलिए। ए, चुप, कन्या, तोरा आई आई यहाँ तो कहै छलियै पिफी ला 15 लाख रुपया है। गई दिया गई मुहे पैसा पर छहर मार करै छलियै, कहलियै एम की अंसा के बियाह करबै, केहन बात बजी है? भाई देख हंसी मजाक बहुते भगलो, हमरा तामस नहीं चला, चुपचाप पैसा दे दे, हमरा बहन के बियाह करे के हबा। ये बुआ हथौड़ी हा तबिया हा आरी हा कतू हा त लग के आब, हम अपने आत्महत्या करे छी तब तोरा विश्वास होता हमारा पैसा है। ए, कैला तो हमर दुश्मन थोड़बे नहीं छे। भैया बुझाई का तू कर्जा दो देने छो। ए कता कर्जा देल छी के? अहाँ सब तो वएह चाहै छियै केना के ये दुनू प्राणी भाग जेतै ले चलू ना मारियौ ना कन्या मारियौ ना। तो साइड हो जा, हम तोरा तोरा पर हाथ उठ जेतो हमर, चुपचाप का पैसा कहाँ है? हम मारही के मन होता ला, हम दुनू प्राणी एतै जे मार दे। हे बौआ हे गोर लाग के कहै छी पैसा हब त दऽ दू कनिको। आप गोर लाग के कहै छी हम दुनू प्राणी एहि घर में नहीं रहब। हे मगी चल अपने और ओतऽ ससुराल रहब। सुन ना काफी तुम हे त आ पैसा लऽ के उड़ि गेली ना, उड़ि गेलै गार्जियन बनेने छलो घर के। तो हम कहै छली छोरा पढ़ल लिखल है बुधियार है घर चलब है। त वह ठकि लेलको पढ़ि लिख के ना, ठकि ओकरा लेलको। कहते पढ़ल लिखल है, हम मूर्ख छियै, हमरा लग जे पैसा अहाँ पठैतियै नहि त सब पैसा रहथिन जेहने के तेहने धाइल, वा देखलियै अभी तक। हो भैया जाई कते बेवकूफ चलिए, हम अपना भाई पे विश्वास करी चलिए, सब पैसा के पटोबी चलिए, से 10 साल के मेहनत कमाए पूरा लूटी गेलो। कते आसानी से कल के हमारा कुछो ना ससुराल भाई के लिए। ओ भैया सब होती ससुराल में लगानी में लगैने पैसा, तू की जाने गेल हो? कथी करी बहन? सब खेल होय मोटकी के है, सब खेल होय मोटकी के है, ऊपरे ऊपरे बजैत रहै छलै मोटकी बंठा कहाँ के। हमरा में गलती ऐसे निमन हमरे तोरा ना पैसा पठेने तो ठीक चलिए। अच्छा यहाँ टेंशन नहीं लू, आब देखै छियै उ बंठा जइले एतै नै कते घर घरारी है केना उ फाट लल है, आब हमहूँ देखै छियै। आ ये भौजी टेंशन नहीं लू। कते घर घरारी हो बच्चा, कते खेत पथार हो कहियो कहियो त? का एक कट्ठा त खेत हो। आय आय खेत नहीं है, आ उ 10 कट्ठा जे करै छलियै से मारे भाई उ बटैया करै छलुआ। हां दैया गई हे भगवान। आप छोरा लिया तू आपस कुछ बांट लिया ला दिया तो उ जान के सब पैसा लगे बगलो हमरा बर्बाद कर। मौका नहीं छोड़लक ई दुनू प्राणी कते होशियार है। नमस्कार। सब गोटा के आग्रह अइ हमर सबके वीडियो देखै छियै, बड़ निमन सब मेहनत कऽ कऽ हमसब बनबै छियै, जे हो नहि से हो सामान सब आनि कऽ बिना पबनी के पबनी बनबै छियै अहाँ सबके लेल जे केहन लगैया। आँय जँ नीक लागैत होतै तऽ अहाँ कथी कहबै? वीडियो के लाइक करब। हाँ हम कहबै शेयर कऽ दिअ, हम कहबै कमेंट कऽ दू, आ तकरा बाद सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब। हाँ आ बेल घंटी दबेनाइ ओहो नहि बिसरब। हाँ आ प्यार दुलार अपन आशीर्वाद देनाइ सेहो नहि बिसरब। आ लाइक तऽ एक जरूर बनै है। आ काकी हमरा केला छोड़ देलियै? तोरा कैला छोड़ि देबा, तू अपने भगै छै। आ हमरो तरफ से एक लाइक कर देबै एकदम। यहाँ लाल है ना यहाँ। आ हमरा तरफ से एक लाइक कर देब। My God हमरा केना छोड़ देलियै, हमरो तरफ से एक लाइक कर दे। अहाँ तरफ से लाइक कर दे कार्य भतै। आ एना कर एना करू कहै छी, सब गोरा आबि गेलियै आ झुमकी के छोड़ि देलियै। तऽ ठीक छै, झुमकी तरफ से नमस्कार करै छी। यदि वीडियो सब नीक लगैया तऽ बिल्कुल लाइक सब्सक्राइब शेयर बनबे करै है। हाँ तऽ अहिना देखैत रहू, हमरा सबके चैनल के साथ जुड़ल रहू आ सपोर्ट करू। धन्यवाद।